की कहू, अहाँके घर आबऽ के लागी तऽ हमर मन तरसैत रहे, लेकिन उ ढकले रहा अहाँके घर वाला सार मौगी जकाँ खाली घरे में बैसल रहे। ये मन तऽ हमरो करिए अहाँ से बहुत मिले के, लेकिन वो हमर घर वाला बजर खसुआ वो बीच में दरार बन जाई। कोई बात नहीं, छेदिया हमर नाम है, दरार छेदल नहीं, हमरा बढ़िया जकाँ आबै है। ये अहाँ बोलबे बड़ा करै छी, समझली? अहाँके बेसी दम हवा तऽ हमरा घर वाला के तका मार के देखियौ तऽ। ए, दम वाला बात कैला करै छी? समय हेतै ने तऽ सार के ओकरा तऽ बाउ से भेंट करा देबै। आ अहाँ एको रत्ती टेंशन नहि लेब, कुछो के जे कमी होत ने तऽ ओकरा नहि कमी, छेदिया के कहि देबै ने, अहाँके इशारा पर हाजिर भऽ जेतै। ये यही लागी तऽ हम अहाँ से प्यार करै छी। अरे तोरी के करबे कहै छै करबै। सार बेटी के बैग सब टाइम पर दऽ दियल कर, कुछो नहि दैत रही। अबे काय बैग सब? बैग? हाँ, कहाँ जाइ छलियै ऑफिस तऽ बुझै छी ने कि हमर बिना बैग के कोनो काम नहि होय वाला है। बैग छूट गेलक, हम आन दे। ए छोड़ू, अहाँ से कुछो नहि होय। काला पिता हम अपने जाइ छी। मर्दबा गेल घर में। और सर सर निकल दो, चलो भागो बौआ। छेदिया है। हम संभाल ई ले। ई कथी करा आइलियै? हम आ चुप, अहाँ कुछो नहीं बाजू बौआ। हम तऽ गांव घर के काका छियो, जिंदगी में आज तक तोरा से कुछो नहीं मांगलियो। आ एगो बात कहै छौ, एगो चीज मांगै छौ, तोरा घर वाली से हम सच्चा प्यार कर छौ, सच्चा। गांव घर में थू थू करै छै तो लाज में लगियो। हट। आ बौआ, ओकरा नहीं मारह, वो हमर जान है। तोहर जान है। बौआ, माफ चल कर चल, दे। आज ठीक नहीं होतो, चल। बौआ, आज बियाह जे होतो तब तब घर जाके देखब, चल। हट तो उखड़ जाओ। बौआ, के झापन में ठीक कर देबो। बौआ, गोर पकड़ के माफ कर दे ना, बेटा लगे चल। बाप रे बा, जेकरा घर में बेटा पुतोह रहतै से बुढ़वा मौगी जोने घर में पकड़तै। ये बोलना कह के वही बेर में समझा देली हो से एहन दिन है, एहन रात, एहन एहन काम नहीं करा। ये है ना बुढ़वा के ना ससुरो कहत लाज लगे हमरा। उ हमरा आब तो हमरा ही अकेला ही घर में डर लगैया, कतौ जाब तो हमरा नहिरा छोड़ आए। ए बुढ़वा भरोसे हम नहीं रहब। बाव हो बाव, कौन छौरी के कौन मौगी के कौन नजर से देखब, ये बुढ़वा के सेहो था नहीं है, लबरा है यहाँ के बाप। ये यहाँ चुपू ना, एते जोर से बजै छी कैला हम बुझै छी कि यहाँ के कते तकलीफ है, लाज लगैत है, लेकिन की करबै, सार के एक दिन के बात है, ओहि बेर में ओहने पकड़ायल है तऽ हमर मुँह कान देख के ओहि टोला के लोग सब छोड़ि देलकै, नहि तऽ सार के तऽ ओहि दिन मारि दितै। ये केना हम चुप रहू? कथी पूरा गांव के आदमी नहीं जानी जे हम मुंह बंद कर लो या कान? हम कुछो नहीं बुझी छी, काम धंधा छोड़ू, आए घर में बैठू, ओई बुढ़वा के गाड़ियों में हम नहीं जाए। रुकू रुकू रुकू, आब हम एगो दिमाग लगा ले, यहाँ स्थिर रहू। अब हमरो बेचैन होइत रहे कि हम बाहर रहब तऽ हमरा घर में यहाँ पर टेंशन होइत रहे, लेकिन हम दिमाग ले ली। अहाँ हमरा कथी? 1 महीना के समय दू, अभी हम नहीं कहब। कथी 1 महीना के ये? अरे बाद में कहब कि नहीं, यहाँ सब चीज हम जाइ छी, बुझली कि नहीं? आ हम आइ से हम अपन सब काम धंधा छोड़ के आ उहे काम पर लागल छी, देखै छी। आ घर से बाहर बेसी देर रहब तऽ हम नहीं रहबै जा। अहाँ कुछो होइत ना, देखबी बुढ़बा के तऽ हमरा फोन कर देबै, बिना बस सारे घर में। देखियौ हम 1 महीना के भीतर में ओकरा हम अथिये कऽ दै छियै। आइ काल्हि के कनिया बहुरिया अबे, ओहि कनियो बहुरिया सबके लाज शरम नहीं होइए, जब बुढ़बा मर्दाबा जोरे फंसि जाइए आ घर में नुका रहिए। बाहु बाहु, ई बुढ़बा ई अतै तऽ हम चलि जेबै हम काकी ला, लेकिन एहि घर में हम नहीं, ने हम ओकरा ला खाइ ला देबै ना पिए लागी देबै, कोनो टहल नहीं हम बुढ़बा के करबै। है मर्दे, तोरा लड़की पसंद होइ छौ तऽ दहेज नहीं, आ जे दहेज पसंद होइ छौ तऽ लड़की नहीं, आ दुनू चीज तऽ आइ काल्हि के जमाना में मिली छै नहीं, आ ओहनो तोहर लड़का 1.5 लाइट ह, 7 डबल बैटरी लगी छौ, तो ओहिमे हम कथी करियो? आँय से कहा तऽ हमरा। ऐ सुना ना हमर बात, हम कथी कहै छी से ठीक है। हम ए शुक्रा भाई, एक सेकंड, हम अहाँके फोन करै छी कनिका देर में। हो रुका ना। हाँ केना छ भैया, बहुत दिन बाद भेटला। हो शुक्रा भाई, हम बड़ परेशान में छियो, आ तोरे से हमर परेशानी दूर होते, दुनिया में कतौ घूम जेबे हमर परेशानी दूर न होते। तो कहा ना, तो ओहनो तो आदमी के सेवे के लेल सुखरा बनल है, जानबे करी छौ। सार केना क के कहियै कि हम अपने बाप के अगुवई के लागी एकरा हम कहै छियै, लाजे के बात है, कहे पड़ती, कहिए दै छियै। है मर्दे, कथी सोचे लगला, बियाह उआह करबा? हो बियाह हम नहीं करबे, अब गांव समाज के बात है, बियाह हमरा बाबू के करे के है। बाबू के भी? देखा भाई, हमर घर की इज्जत के बात है, तोरा हम कहै छियो, हमर बाबू है ना, की कहियो हो? खोल के कहबा। हो तू सब तो जानते हो 2-3 बेर छोरी मौगी से पकड़ा गेल। तो हमरा की कहै चाहते हो? हम दलाल छी, दोगला दलाल नहीं छी। तनी हमर बात सुना ना, हमर मन है कि सार के हम बियाह करा दी। बियाह करा दी तो लड़की कथी कौड़ी के भाव में मिली छै? ए मर्द, तोरा जे हो तो से देबो कि ना? तू बियाह करबी जा तो कौन टेंशन के बात है? तू तो नांगर लूल कना सब के बियाह कर दै छौ। हमर बाबू तो खाली बूढ़े है ना, बाद बाकी गोर हाथ सब ठीक है, हे गोर लगे छै, इज्जत पचाला। कम से कम बियाह रहते भेल तो एना तो गाँवे गाँवे हल्ला तो न होती कसगरबा के बाप ओहि मौगी से पकड़ा ली तो फन्ना से पकड़ा ली। गोर लगे छौ, कहिए दहो। हे मर्दे, भ जाती तू निश्चित रहा, तू खाली हमरा कमीशन के बात कर लेला ना। तोरी के हो, कहलियो ना दहेज के आधा पैसा पक्का तोरा भेलो। हे मर्दे, केहन बात करी छा? दुधिया दांत वाला के तो अभी लोग सब दहेजे न दै छै, आ उ जो झरल दांत है तोहर बाप ओकरा सार के देती दहेज। हे हे सुखरा भाई मान गेलियो, तू जे कहबा से हम करबै। 25,000 लगतो। डन डन डन। तो कहिया करबा? यही करबा महीना। अभी करबा कि 2 मिनट में करबा? अभी नहीं, यही महीना भर में 2-4-10 दिन में करा दो। लड़कियों देखबा हो? ओही रे बा, हमर देने तर अरे गरे के हमें अपन मतारी बना लेबै, देख लेबै, दिखा दा ना एक बेर तो ठीक रहते, हमरो मतारी के हमें ठीक रहते, सार हमरा बापो के ठीक रहते। अच्छा ठीक है, तोरा हम फोटो पठा दै छियो, तू देख लिया, जे पसंद हो तो कहिया डायरेक्ट। एकदम हमरा तू फोटो पठा, हम हमर परिवार पसंद कर लेबै आ तब ओके कर दियो। अच्छा जानबे करै छौ हम कतेक बिजी रहै छी, फेर ओकरा फोन करे पड़तै। कखनी गेलै हमर माय अभी तोर मिलल। ई नंदनियो भाग गेलै रहितै तऽ हमरा तोरा काम में सहयोग नहि करतै, दिमागे चटैत रहतै। घूमी तो छोड़ के किन किन के खियाबैत होतै, बुझै नहि छी। हमर बाप बेटियो के बियाह करे में कते कठिनाई है से कुछो काम गे दैया गे दैया, गोर दुखा गेल चलते चलते हमरा। दे my, दीदी के अब बियाह होते ना? हाँ। बियाह? हाँ। कौन दीदी के? तोरा। हम नहीं करबो बियाह तियाह कर दै छियौ। ए अपने मने तू बियाह नहीं करबे, मरते मरते चरसन नापि लेबो। गे my तो ठीके बात कहि तोरा। हाँ ठीक है बात कही कि अगर वो आते आते हो तो तू ही कर ले। तू चुप। गे my, उ नहीं करते तो हमरा करा दे ना बियाह। मरते मरते हम वो भी बच्चा छै आ बियाह कर जाइ छै। हाँ उ बच्चा हो, हम बुढ़िया भ गेली 70 बरस के। ये तो तू जेठ छै ने, परसों होते बियाह मंदिर में, तैयारी रख कर वनी वनी नहीं घूम। हम नहीं आबू, हम कह दै छियौ हम बियाह नहीं करबो तो नहीं करबो तो नहीं करबो। देखे छी my, दीदी नहीं मानल लेकिन हम मानल छी, हमरा करा दे ना। गे चौरी, तोरा कहै छियौ चुपचाप रह, बियाह के मतलब कोनो बुझै छी? सजे बियाह कर बियाह कर, ए बेसी दिमाग हमरा नहीं खराब कर। गई my, अभी नहीं बुझे त कथि भ गेलै, बियाह होत त बुझ जेबै। तोहे बियाह करबे? साचो? साचो कहै छियौ। जो एकरा नहीं कर देबे बियाह। ए त के बियाह करेला मरे ही के? तोरे बियाह कर देबे। जो छोड़ दही ओकरा, ओकरा कहियो जे कहती हमरा बियाह कर दे, चाहे अगुआ अतै ओकरा फिरता कर देबे, तोरा कर देबे। आगे my, हमरा बियाह में डीजे बजतै, हाथ में मेहंदी लगतै, तू सब नचबा करबी? गे ओते हम कै लागी उगूगा आ नाचूगा, ओते ढौआ रह के चाही नहीं, ढौआ के बियाह है। हम मंदिर में बियाह करबो नहीं तो ओहि में नाच जेबे मंदिर में। आय अच्छा उ बात सब छोड़ my, हमर बियाह होते नहीं? हाँ हमर बियाह होते। ओ नधापन से हम बियाह एकर सुन के करबै से तो उ दैबे जानते, आ ई सब अलगे कहै छै हम नाच करब फलनी करब डीजे बाजत। हे भगवान, केना तो एकरा सुन के बियाह भ जाए। जे बेटा रे का अभी हो दुआ दे। सुखरा भाई देखू जो केते धरफराइल है। कंका शांति से रहा ना, फोने त लगबी छी मोबाइल स्विच ऑफ बात होइ छै। या या चल ले ए ए भ जात ना, तू कैला टेंशन करे छा? आव ना सामने सामने चल चल काहू हाथ ओते काका नहीं जाओ, देखू पहले ठीक है तो आप चलल जाओ। आगे my, लड़का कहाँ है? जैसे तीन आना उ लड़का ओकरे से छड़ सगाई होतो। बेटा रे लड़की हमरा पूरा पसंद, जल्दी जल्दी माला फेर करबो। ए जल्दी जल्दी तब ऐसे आगा गाड़ी बढ़तै। ऐसे बात पहले बियाह होय दियो ना सुखरा भाई, तू जाय से बहुत बियाह देखले छी, बियाह के बाद सार लड़का लड़की कोबर में हां दलाल बोहबर में माई ये होय। ये समय गेल छी, ये लड़की बारी 13 बरस के है। त बारी 13 बरस के है त बाबू के लड़की पसंद है, लड़की के बाबू पसंद है त भ गेलै ना। ये हट आ एखनिया माई, हमर बाबू अहाँके पसंद हब नहीं नहीं आई बुढ़वा जोरे हम बियाह करबै ई हमरा साथ धोखा भऽ रहल के हम अपन जिंदगी नहीं बर्बाद करबै बुढ़वा जोरे गे बेटी गे गे कऽ ले बियाह न तऽ हमर नाक कान सब कटि जाय तू चुप बुढ़िया नहीं नहीं दाढ़ी हमर मातरे पाकल दुनू बेटा के बियाह शादी कह देने छी अब अपना दुनू प्राणी आराम से रहो सारा संपत्ति के आई मालकिन फोड़ही बा देखो तो चप्पल यक्के चप्पल मारबा तो मुंह फोड़ देबो मुंह बाद में फोड़ब पहले हमरा हाथ के छोड़ू फोड़ही बा पैसा ले बुढ़वा याद के बाबा याद के जोरे बियाह कर हम है सही बात त कहै हब दलाल छी के फला छै इहे पर मर्दाना के दलाली क के पेट भरै छी हैं घर में बहु बेटी हबे कि नहीं गे पागल गे अपना माथा पर से भरोसे होय दे तोरा कथि जाइ छु चुप करही बा कहाँ के कोनो लड़की के जिंदगी बर्बाद कर दिए गे ई लड़की के जीवन चुप जेहने लबरा तोहर बाप तेने लबरा तू भऽ गेल गे तोरे लागे हम बियाह करबी छी सार हम अपना बाप के बात बुझना अरे शंकर से तो छुटकारा पो चुप नहीं बुझै छी हे नहीं करू तऽ बुआ बियाह ये काकी अहाँ सब नहीं गेल छी एते कम उमेर बेटी हवा एते बुढ़वा सन ठाठ सन के मर्दवा जोरे बियाह कर छी बेटी के चुपक बाबू कनिया कनिया करे बूढ़ में आबे बियाह लागी खखाइल से ए चुपू ना अहाँ सब ए चुप तू तऽ चुप रह बहु बेटी के एहने दलाली कऽ के पहुँच जा बुआ जाओ घरे जाओ तऽ यहाँ जाओ जाओ लऽ के जाओ गे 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 जाओ लऽ के बियाह नहि होतै, जाओ ए जोत की माई बुढ़वा माय माय जे करे ने बुढ़वा के संग में तोरो हम बियाह कनिया ए कन्या माई छोड़ली कि नहीं छोड़ली चलू बेटा ऐसे घर में नहीं रहो हम जाइ छी ढकलेला बहुजन बियाह करब जाओ जाओ असगरुआ भाई तोरा बाप के बियाह के चक्कर में एगो प्रोजेक्ट हम भाग सार प्रोजेक्ट you दिमाग है चल चल भाग सार जा कनको मैनको दादा ना सारा के बाद केहन काम करत।